जे एकटा छड़ा चौपाया भऽ गेलै, दोसर एकटा फुटपाथ भऽ गेलै, तेसरमे एकटा मच्छरके लऽ कऽ एखन बहुत ज्यादा आदमी सब परेशान छै। फोहर व्यवस्थित जे छै से अपने नहि करऽ सकलियै, ई बहुत रास गुनासो छै। ई की छै, की कारण छै जे मेयरके कमजोरी छै, मेयरे कारण से एना भऽ रहल छै, मेयर एहि चीजके व्यवस्थित नहि कऽ रहल छै, की केला कहि रहल छै? नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट जीरोमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। अखन हम जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर वार्ड स्थित रहल ई कुआमे जे गौशाला छै ओहिठाम हम उपस्थित छी। जे किछु साल पहिने जे छै से ई गौशाला बनाओल गेल छै आ अखन एहि पाछाँमे अपने सब देखैत हेबै जे गाय सब छै आओर गाय बछड़ा सब बाछी सब छै, हिनका सबके जे छै से टैग लगाओल गेल छै कानमे। किछु दिन पहिने जे जनकपुर धामके जे रामानन्द चौक पर जे अखन जे फ्लेक्सिबल जे स्प्रिंग पोस्ट लगाओल गेल छलै, ओहिमे ई गाय सब जाकऽ कान जे हुआबऽके अथवा ओहिमे गाय सबके तऽ आदत रहै छै, तऽ ओहिमे जाकऽ जे कान हुअबै छलै ओहिके कारणसँ जे छै से एकरा सबके पकड़िकऽ लायल गेल छलै। तऽ अखन ओहिके लऽ कऽ जे ओना हमरा सबके जानकारी अनुसार जाहिठाम 50-60टा जे गाय छलै लायल, ओहि गाय सबके अखन एहिठाम राखल गेल छै। हरेकके कानमे जे छै से टैग लगाओल देल गेल छै। एकदम जे सबसँ बड़का कहबै तऽ जनकपुर महानगरपालिकाके दुर्भाग्य कही जे एहिठाम सबसँ बड़का अखन उपराग कही, गुनासो कही, जनकपुर धाम उपमहानगरपालिका जे अखन तक जे कहबै तऽ ई छड़ा चौपाया आओर फुटपाथ आओर जे विशेष कऽ कऽ जे ई मच्छरसँ जे छै से मुक्त नहि भऽ सकलै, ओ बड़का एकटा दुर्भाग्यके बात छै। आ ई कही तऽ दिनहु जे छै से बढ़ि रहल छै, इहो बड़का एकटा समस्या देखल गेल छै। तऽ एहिठाम जतबे हम अहाँ दोषी मानै छियै जे एहिठामके स्थानीयके सरकारके, स्वाभाविक छै जे एहिठामके नगरपालिकाके सबसँ प्रथममे केना कऽ कऽ जे छै से एक्शनमे एथिन, कोना कऽ कऽ एहिके नियन्त्रण करतै, केना कऽ कऽ एहिके व्यवस्थित कयल जेतै, केना कऽ कऽ ई बेटर भऽ सकै, नीक भऽ सकै, हुनका जे केनाइ जरूरी छै। लेकिन समस्या की देखल गेल छै जे करऽके प्रयास करै छथिन, लेकिन फेर 2 सँ 4 दिन मात्रे जे छै से करै छथिन। ओहिके निरन्तरता नहि देलाके कारणसँ फेर एहिठामके जे जनता जे छथिन, एहिठामके स्थानीय सब छथिन, ओहि प्रकार जे छै से ओहो सब करै छथिन। अखने देखियौ तऽ पूर्ण रूपसँ ई फुटपाथ व्यवस्थित करबाक लेल गृह मंत्री जे मध्य प्रदेशके फकीरा महतो जी रास्ता पर आबि चुकल छथिन, लेकिन ओ तऽ करा कऽ जेथिन, फेरसँ एहिठाम व्यापारी व्यवसायी सब ओहि प्रकारसँ लगा दै छै। ओहि प्रकार जे छै से एहिठामसँ गाय सबके लऽ कऽ गेल, फेर 2 दिनके बादमे छै से ओहि प्रकार रास्तापर छोड़ि दै छै, तऽ ओ कहियो भी जे छै से नियन्त्रण नहि भऽ सकैए। तऽ बड़का समस्या एहिठाम दुर्भाग्य कही देखल गेल छै। एहिके कारणसँ, ई छड़ा चौपायाके कारणसँ बहुत बेर जे छै से एक्सीडेंट होइ छै, कतेक बेर आदमी अपन जान जे छै से गुमा चुकल अछि। लेकिन किछु साल कही, किछु महीना पहिले कही जे एकटा एकदम चर्चित युवा जे छै से मुस्लिम समुदायके छलै, ओ हुनकर एहि जे गायके साँढ़के कारणसँ हुनकर जान चलि गेलै। तऽ कमतीमे एहि चीज सबके नियन्त्रण केना कऽ कयल जाय? विशेष कऽ एखन मच्छरके ओतबे परेशानी भऽ चुकल अछि जनकपुर धाममे। फोहर जतऽ ततऽ देखबै तऽ फोहर छै। तऽ ई समस्या जे छै दिनोदिन बढ़ि रहल अइ, ई किया नहि जे छै समाधान भऽ रहल छै? ओहिके विषयमे एखन हमसब एहिठाम जनकपुर धाम जे स्थित ई गौशाला छै, ओहि गौशालामे हम आयल छी बातचीत करऽके लेल। हमसब मेयर सङ्गे बातचीत करब एहिके प्रसङ्गमे। की नाम छै अहाँके? जी नमस्ते, हमर नाम विजय कुमार राउत। एहिमे काज करै छियै? जी मैम। कए आदमी अहाँ सब छियै एखन एहिठाम? ये अभी दू गो छी हम। काज करऽमे? जी। कतेक अहाँ सब एखन जे गाय अबै छै तऽ कतेकके संख्यामे रहै छै? गाय तऽ ओना आब अबै छै ने, मतलब 60 गो, 70 गो, 80 गो एना कऽ के रहै छै। आ जे गाय धनीके रहल ओ सब मतलब छोड़ाइयोके अपन लऽ गेल। कखन जखन गाय जे पकड़ा कऽ अबै छै तऽ कए दिनके बाद लऽ कऽ जाइ छै एहिठामसँ? आब एना हइ कि आब सबसँ बेसी मेन कथी देखै छी जे दूध लगहरवला रहल, ओ जेना राति काल्हि पकड़लै है ने, तकर बिहाने भरे मॉर्निंगे टाइममे जब भी खुललो नहि रहतै, 5 से 6 बजे आके ओ गाय सब लऽ जाइके एकदम प्रेशर करतै। जब कहबै कि अभी खुललो न है, अथी न है कि है मतलब, तऽ ओ सब उल्टे आओर हमरे सबके ओ झपारतै कि मतलब गाय एक तऽ पकड़िके ले अयली, हम पैसो तीरैवला छी। तऽ सब चीज पैसे तीरलासँ नहि होइ ने। ओ चीज तक हम जे चीज रखबै ओ चीजके हमरा व्यवस्थित कऽ के राखै पड़लै ने, केना रखबै नहि रखबै। दूध खाइके टाइम अयलै तऽ खा लेलियै, तकर बाद की हइ कि नहि खाइके टाइम अयलै तऽ तकर बाद की ओकरा छोड़ि देतै, कतौक रहतै। आब एगो थिंकिंग कथी रखतै गाय धनी सब कि आब चरी है, है ना, आब तऽ साँझमे तऽ चढ़िके चलि अतै। आ जब ई दूध जे दैके रहतै ने तभी तक कतऽ है न है, हरेक टाइमपर ओकरा सबके की होतै, रेख देख करतै ओ सब। आ जब दूध खेनाइ जब छोड़ि दै तकर बाद की करियै, कतौक रहै, हँ ओहिसँ मतलब नहि है। आब सब सोचलक कि आब चरि उड़िके आब साँझमे तऽ चलि अतै, ओहि सबसँ की होइ कि दुर्घटना होइ। ई चीज सबके लागि कनिका गाय धनी सबसँ अनुरोध करै छी कि अपनो सब कनिका सचेत हो, है ना, कि मतलब कामो करैमे कनिका एनी ओनीमे, है ना, हरेक चीजमे कनिका ध्यान दू कि मतलब गायो रखै छी ओहि लागि कोइ बात नहि, लेकिन राखू कनिका व्यवस्थित तरीकासँ राखू। बहुत बहुत धन्यवाद। सहीमे देखल जाय ओना तऽ वास्तवमे जे तरीकासँ ई गाय सबके अवस्था छै, जे हिनकर कहब छै जे गाय लगहर गाय रहै छै, ओहि गायके जे छै से गाय धनी सब आबिकऽ लऽ जाइ छै। जे गाय बिसुकि गेल रहै छै, दूध नहि दै छै, ओकरा रास्तापर जे छै से छोड़ि दै छै, ओकरा लेबहो नहि अबै छै। तहिना हमरा सबके बीचमे छथिन जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर मनोज कुमार साह। हुनका हमसब पहिले स्वागत करब तब विशेष बातचीत। अपने के स्वागत छै मेयर साहब। नमस्कार नमस्कार चांदनी जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद। अखन खास कऽ छाड़ा चौपायाके बारेमे बाजारमे बहुत गुनासो आबि रहल छै, तऽ हम अपने जे रिपोर्टिंग करऽ लेल ताहिके लेल विशेष धन्यवाद। किया तऽ छाड़ा चौपाया मात्र जनकपुर धाम उप महानगरपालिकासँ सहजीकरण नहि भऽ सकै छै। जेना पुलिस, तऽ पुलिसके काम छै चोरके पकड़ऽके, आ जँ चोरे नहि हेतै तऽ पुलिसके काज नहि रहतै। ताहि हिसाबसँ जे छाड़ा चौपाया भऽ रहल छै, ई कोनो नहि कुछ किसान अपना पशुके सङ्गे ओ गद्दारी कऽ रहल छै। देखियौ, ओकर दूध खाइ छै, गायके माय जकाँ सेवा करबाक चाही, आ तैयो रोडपर छोड़ि दै छै। कभी एक्सीडेंट भऽ जाइ छै, जे बीच बीचके घटना बुझल अछि, आ ओहि एक्सीडेंट भेलाके बाद गाइयोके चोट लगै छै। फेर विभिन्न किसिमके सङ्गठनवला सब आबि कऽ कि गायके सेवा नहि भेलै, चोट लागि गेलै, उपचार नहि भेलै। एहि सम्पूर्ण बचऽके उपाय छै कि छाड़ा चौपाया नियन्त्रण कयल जाय। तऽ हम आग्रह करब अपनेके मार्फत कि जतेक पशुधनी छथिन हुनका हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि अहाँ जे छै से अपन छाड़ा चौपाया छोड़बे नहि करू जे हमरा सबके पकड़ऽ पड़त। जँ पकड़ऽ पड़त तऽ 5000 रुपैआ हमसब जरिमाना लै छी। आइ 1 महीनाके भीतर 1 लाख रुपैआ जरिमाना काटि चुकल छी। तकर अखन रिपोर्टमे अहाँ देखबै ओकर पशुधनीके नाम। आओर अखन वेटनरी डॉक्टर हमर अमर छै, तकरा हम धन्यवाद देबऽ चाहै छी। आ प्रत्येक चौपायाके कानमे हमसब टैग लगा रहल छी। ई देखबै अपनेके हम एकटा ई टैग देखा रहल छी। इएह टैग जे छै अखन छाड़ा चौपायाके लगै छै। आ देखियौ, एहिठाम पशु जते आयल छै, लगभग 40टा पशु आयल छलियै, अखन 20टा पशु अपना सब लगमे बीचमे, आ 20टा लोग छोड़ाके लऽ गेलियै, 2टा घोड़ा छोड़ाके लऽ गेलियै। तऽ ओ सबके कानमे ई टैग जा रहल छै। माने आब जे अथी दुबारा पकड़ा कऽ, तऽ ई पहिने पकड़ा कऽ आयल रहै से हमसब चिन्ह जेबै। तऽ 2 से 3 बेर अगर तेसर बेर पकड़ायली तऽ ओहि पशुधनके हमसब सीज करऽके वातावरण कानून लाबि रहल छी। आओर सम्पूर्णमे सहयोग कऽ देबऽके लेल, आन जन समुदायसँ सहयोग करऽके लेल, एहिठाम कोनो कारणसँ अपनेके प्रश्न आयत जेना एहिठाम मवेशी आयल तऽ हुनकर सुरक्षाके लेल की व्यवस्था छै। एहिठाम वेटनरी डॉक्टर छै। अपने भूसा देखल जाय, 2 घर भूसा हम भरि कऽ रखने छी। सैकड़ोके संख्यामे गाय महीनो खेतै तऽ हमर भूसा नहि घटऽवला छै। अहाँके हमसब एहिठाम दानाके सेहो व्यवस्था कयने छी। 3टा हमर स्टाफ एतऽ अखन विजय राउत देखलो, कोनो हमसब मैटके व्यवस्था कयने छी, गर्मी लगतै तऽ पानिके व्यवस्था कयने छी। मने जते एकटा गोठमे व्यवस्था होबऽके चाही सम्पूर्ण लिफ्टके व्यवस्था, काउ लिफ्टके व्यवस्था छै, वैक्सीन देबऽवला घरके व्यवस्था छै। तऽ एहिठाम एकटा गायके लेल जते व्यवस्थापन होबऽके चाही से छै। एकर मतलब ई नहि भेल कि सबके पकड़िके एतऽ राखऽके चाही, की तऽ सारा चौपाया पकड़िके एहिठाम राखल जाय। सब गोटेसँ आग्रह करै छी कि एहि छाड़ा चौपायामे सहयोग करऽके लेल। एतेक बेर अपने जेना प्रयास करै छी, से पहिनहुँ जे छलियै, कनि दिन पहिने जे छड़ा ई चौपायाके लऽ कऽ गाय सबके पकड़ि कऽ लाबऽके कार्य मतलब अपने केलियै, ओहि बेरमे एहिना जे रहै जे भैँसी मतलब गाय सबके अन्यत्र मतलब छोड़ि देने छै, तेहन भऽ कऽ आलोचना आयल रहै। लेकिन एतेक चीज भऽ रहल छै, बारम्बार एना भऽ रहल छै, तऽ एहिमे एकटा अपने कोनो एहन प्रकारके जे एकटा होइ छै ने जे गाय धनी जे छै हुनका सबके कोनो एहन प्रकारके जे दण्डित अगर कयल जाय तऽ अगर अपने अगर एक्शन के रूपमे देखल जेतै तऽ हमरा पकड़ि कऽ लाइ छलियै तऽ ओकरा प्रमाण नहि रहै छलियै, लेकिन अखन रजिस्टरमे चेक केलियै, हुनकर मोबाइल नंबर, नागरिकता नंबर, इवेन गायके कानमे टैग सेहो लगायल जा रहल छै। ई नया प्रविधि शुरू केलियै टैग लगाबऽके। तऽ आब एकटा टैग लागल गाय अगर दोबारा पकड़ाके एतै तऽ फेर ओकर जरिमाना हमसब डबल करऽके कानून से। अखन एकटा गायके किसानके 5000 रुपैआ दंड लगै छै। 5000 रुपैआ भनेको बहुत महगो छै, देखऽमे तऽ बड़ा सस्ता लगै छै, लेकिन हमरा सबके डर लगै छै एकटा गरीब आदमीके केना 5000 जरिमाना कयल जाय। लेकिन जरिमाना तीरै छै से कते बड़का बहादुर छै, लेकिन ओ अपमान से अपमानित सेहो होइ छै। ताहि दुआरे एहिमे सब गोटे मिलकऽ पकड़ऽ पकड़ाबऽसँ बेसी, गौशालामे पकड़ाके गाय आबऽसँ बेसी गाय नहि छोड़ै, ताहिके लेल अपने सबके हम विशेष आग्रह करै छी। हँ, जेना एहिठाम जतबे अखन छौड़ा चौपायाके लऽ कऽ बहुतेक ज्यादा मतलब एहिठाम आवाज उठै छै, विभिन्न ठामसँ आलोचना सेहो भोगऽ पड़ैत हैत अपनेके। विशेष कऽ करै गेलै जे ई फुटपाथके लऽ कऽ सेहो अपने अखन कतेक दिनसँ अपने करा मुक्त कराबऽके प्रयास करै छी, लेकिन फेर तब भी 2 दिनके बाद 4 दिनके बाद फेर व्यापारी व्यवसायी सब ओहि प्रकारसँ जे अतिक्रमण कऽ लै छै। तऽ एहि सबके केना कऽ कऽ अपने जे छै से एकटा ठोस निर्णय केना मतलब लेबै, की सोचि? निर्णय सब होइवला नहि छै। अपनेके देखियौ, अखन हमर धन्यवाद देबऽ चाहै छी माननीय मंत्रीजी, गृह मंत्रीजीके, अखन फकीरा जीके रोड पर आयल छथिन। हमर नगर प्रहरी, जनपद प्रहरी, उद्योग वाणिज्य संघ सुरेंद्र भंडारी जी सेहो 2-3 दिनसँ हमरा सबके साथमे एलथि हँ। लेकिन कोनो ने कोनो तऽ व्यापारिए छोड़ै छै, व्यापारी अपनेमे सचेत भऽ जेतै तऽ कहाँ ककरो पकड़ऽ पड़तै। ताहि दुआरे ओ देखाबऽके दाँतमे ई चोर सिपाहीके खेल भऽ गेल छै। ई अपने देखबै कि पुलिस एहि काजसँ जेतै आ बादमे जहन पुलिस चलि जेतै, जेना काल्हि शनिवारके दिन पानि पड़ैत रहै, आब शनिवारके तऽ कर्मचारीके छुट्टी रहै छै, फेरसँ हॉस्पिटल रोडमे जे हइ, अखन अहाँके पेठिया रोडके बात करी तऽ लोक पहिने ओहियाके बात करऽ पड़त। तऽ कुल मिलाकऽ भीतरमे जे एकटा जनतामे, आम पब्लिकमे जो बिहारी मानसिकता जे भऽ गेल छै ने कि अब मैं नहीं सुधरूंगा, एहि बातके सचेतनाके लेल सब तरफसँ होनाइ जरूरी छै। लेकिन विशेष कऽ कऽ अपनेके दोष देल जाइ छै, एहिमे सब चीज कहि रहल छै मेयरके कमजोरी छै, मेयरे कारण से एना भऽ रहल छै, मेयर एहि चीजके व्यवस्थित नहि कऽ रहल छै, की केला कहि रहल छै? अखन जते एते गाय आयल छै, जहन पकड़ायल छै ताहिमे कारण केना भेलै? लेकिन कोनो एकोटा अभियानी साथीके अहाँके कहब तऽ लाज लागत। एहिठाम माननीय मंत्री, प्रोफेसर और अभियानी साथी सब हमरा फोन करै छै कि ई गरीब छै, एकरा 2000 रुपैआ माफ कऽ दियौ। हम अपनेके मार्फत आग्रह करऽ चाहै छी कि छाड़ा चौपायामे नगरपालिकाके गारि सुनऽ पड़ै छै। कोनो विद्वान मित्र हमरा फोन ई नहि करब कि बिना जरिमानाके अहाँ छोड़ि देबै। जँ अहाँ करै छी तऽ बुझू अहाँ जनकपुरके साथ खेलवाड़ कऽ रहल छी। हम अहाँके माइकमे कऽ रहल छी कि माननीय मंत्री नहि कोनो दिन होतै तऽ हम नाम सार्वजनिक कऽ देबै, लेकिन आइ नहि करबै। फोन कयल जाइ छै जे गाय छोड़ि दियौ, अखन जेना पकड़ि के आयल छै ओहि प्रकारसँ अखन छोड़ि से माफ कऽ दियौ, ई बड्ड गरीब छै, ई दरिद्र छै, ई गरीब छै, एकरा किछु माफ कऽ दियौ, 5000 छै तऽ 2000मे छोड़ि दियौ। लेकिन से हमसब नहि करऽवला छी। अहाँके मार्फत आग्रह करऽ चाही कि भूलिके एहन गलती नहि करब, हमरा छाड़ा चुपा छोड़ऽवला धनीके लेल माफ कऽ दियौ, से फोन कयल नहि जेतै। एहि बीचमे कते अपने छलियै पकड़ने गाय सबके? लगभग अपने सब 60टा गाय हमसब पकड़ने छलियै, घोड़ा पकड़ने छलियै, एकटा हमसब पारा पकड़ि कऽ लेने छी, जे ओ पाराके तऽ जानि कऽ खिया कऽ बढ़ा रहल छी कि सीमनमे जे छै से महींस सब जहन जगतै, मतलब ओकरा भरायल जेतै तऽ सीमनसँ बढ़िआँ पारासँ पाल खा कऽ एहिठाम वृद्धि ब्रीडिंग काज आगाँ बढ़ै, ताहिके लेल देखियौ एकटा हमरा सबके पारा छै आ ओ फर्स्ट क्लास पारा छै। आब 1 वर्षमे ओ ब्रीडिंगके लेल तैयार भऽ जेतै, ओकरा नियमित एहिठाम राखऽके छै। ताहि प्रकारसँ ई नियमित चलऽवला प्रक्रिया छै। अखन हमरा लगमे 20मे छै आ काल्हि देखबै 40टा भऽ जेतै। अखन हमसब एकटा गाड़ी खरीद कऽ रहल छी आओर गाड़ी खरीद कऽ के जे रोडमे गाय रहतै ओकरा डायरेक्ट गाड़िए पर लोड कऽ के आ तखन गौशालामे 1 हफ्ताके बाद लाबऽके प्रयास हमसब सेहो आगाँ बढ़ा रहल छी। जेना अखन विशेष कऽ कऽ जे कते गाय छै एहिमे अखन जे अखनके प्रत्येक अवस्थामे छोट नम्बर मिला कऽ 20-25टा छै। 20-25टा अखन गाय छै आ बाकी जे छै छोड़ा कऽ लगल छै। हुनका सबके कते मतलब लेलियै? एकटाके जरिमाना 5000 रुपैआ लगै छै प्रत्येक गाय धनीसँ। हँ, ई एकर डाटा छै, सबके कानमे अपनेके ई टैग छै आ ई टैगके नंबर छै, ओकर नागरिकता नंबर छै आ रजिस्टर मेंटेन छै आ ओ कर्मचारी सबके नहि छै, सबटा देखल जा सकैए। लेकिन जी, लेकिन एक झा छै, तकर बाद अहाँके डॉक्टर अमर छै, अमर शाह छै आ एकटा आओर ओ झाजी प्रभाकर झा छै। प्रभाकर जी सबटा सबटा मेंटेन करै छथिन, 3टा स्टाफ छथिन। एकटा जनकपुरवासीके एकठाम देखल जाय विशेष कऽ कऽ तऽ बड़ गुनासो की छै जनकपुर महानगरपालिकाके स्थानीयवासी सबके, जे एकटा छड़ा चौपाया भऽ गेलै, दोसर एकटा फुटपाथ भऽ गेलै, तेसरमे एकटा मच्छरके लऽ कऽ अखन बहुत ज्यादा आदमी सब परेशान छै। फोहर व्यवस्थित जे छै से अपने नहि करऽ सकलियै, ई बहुत रास गुनासो छै। ई की छै, की कारण छै जे जनकपुरमे जँ फोहर रहितै तऽ रोड पर अहाँके फोहरे फोहर नजर अबितै नहि। नगरपालिका सक्सेस छै। हँ, एकटा बात जरूर छै कि जे प्लांटेशन तैयार करऽके रहै, जे सिनेटरी लैंडफिल साइड या प्रशोधन केंद्र स्थापना करऽके रहै, ताहिमे गुठीके जमीनके चलते हमसब सफल नहि भेल छी। लेकिन बाजारमे फोहर नहि छै, ई झूठ बात नहि बाजऽके छै। फोहर केहन छै, आब कोनो एरियामे भीतर भीतरमे जेकर खाली जमीन छै आ बिहान भेलै ओकर घरपट्टी बगलमे फेक लै छथिन, तऽ हुनका मच्छरो बेसी हैरान करै छै। अखन अहाँके फॉगिंग जे भऽ रहल छलै 15 दिनसँ लगातार, ओ फॉगिंग स्वास्थ्यके लेल हानिकारक छै। ओहिमे कीटनाशक मालाथिन स्प्रे नहि कऽ सकै छी, जनस्वास्थ्य कार्यालय बैंड लगा देने छै। ताहि दुआरे सब गोटेसँ आग्रह करै छी कि झूलेमे सुतू, टेम्परेचर बढ़तै तऽ ऑटोमेटिक मच्छर कम हेतै। आ सैनिटेशन पर, सफाई पर जे अपने कहली ताहि पर विशेष ध्यान देबऽ पड़तै। ताहि दुआरे ओ एकटा प्राणी छै, ई धरतीसँ उपटऽवला नहि छै, केकरो कहने मच्छर कम। जेना अखन जे छै ने जे अतेक अपनेके समय बीत चुकलै, आपके अपनेके कार्यकालमे सबसँ विशेष मुख्य देखल गेल छै जनकपुर धामके सबसँ पैघ गुनासो फोहर छै। जेना जे आदमी फोहर अगर फेकै छै साइडेमे खाली ठाउँमे, हुनका सबके दण्डित अपने किया नहि करै छियै? एकटा ओ प्लस दोसरमे जे डस्टबिन सब तेहन जे छै से नहि छै, आदमी सचेत केना हेतै पूर्ण रूपसँ? कुल मिलाकऽ तीनू एकेटा वस्तु है। अखन अपना सब फुटपाथ व्यवस्थापन के लिए मंत्री जी के क्या रोड पर आबऽ पड़लै, आ जब फुटपाथ रोडमे से हटाइए देली तऽ फेर बिहान भेल ओ आदमी कतऽसँ चलि अबै छै, तऽ थुथुरके कोन उपचार छै? तही दृष्टिकोणसँ ओ फुटपाथके व्यवस्थापन होइ चाहे फोर व्यवस्थापनके होइ, एतऽके आदमी सब मात्र ट्रैक्टर पर जे फोर दऽ दितै ने ताहिके अवस्था दोसर रहितै। अहाँके तऽ हम क्लियर रूपसँ सकारली ने कि सीनेट कलेक्शनमे समस्या नहि छै, जतऽ हमसब सेरीगेशन करै छी ताहिमे समस्या छै, ताहिके बारेमे तऽ अहाँसब बातो नहि उठबै छी। फोहर जब तक सेरीगेशन नहि होतै तब तक ओकर पूर्ण रूपेण समाधान नहि होतै। ताहि दुआरे फोहरके पूर्ण समाधान नहि भेल छै, लेकिन सेरीगेशनके लेल आओर अखन हमसब मेडिकल जन फोहरके लेल पीपी मॉडलमे आगाँ बढ़ि रहल छी। आ फोहर प्रशोधनके पूर्ण प्लांट नहि लगलाके बाद अखनो जनकपुरमे आबऽवला दिनके लेल तैयारी करऽ पड़तै, आबऽवला मित्र सब करतै। अखन गुठी संस्थानके कानून जाबे तक नहि एतै, सोशल समस्या जाबे तक नहि हटतै ताबे तक प्लांट नहि लगतै। एकटा साझा प्लांटके रूपमे सेहो काम आगाँ बढ़ि रहल छै। ई मच्छरके लऽ कऽ जे अपने छिटै जे छलियै बीचमे जे मच्छर मारऽवला औषधि, ताहिमे मात्रे एकटा इहो चीज छै जे अपनेके जे गुनासो आबि रहल छै कि जनकपुर उपमहानगरपालिका मात्रे खाली जे भानु चौक मिल्स एरिया ई बीचमे मात्रे सिटी छै कि अन्य ठाम सेहो छै? सेहो चीज कपिलेश्वरमे 2 दिन गेल छलियै, पुल चौक पर गेल छलियै, 7 नंबर वार्डमे गेल छलियै, लेकिन अभी बन्द भऽ गेलै, ओ तऽ छीटे नहि रहल छै। अखन जनस्वास्थ्य कार्यालय बैंड लगा देलकै। अपनेके जरल मोबिल, मट्टी तेल और सर्फ प्रत्येक ओपेन नालामे अभी द्रुत गतिमे छिटा रहल छै। एकटा अहाँके कपड़ाके बम जेना बेला बनबै छलियै ताहि हिसाबसँ आ पानिमे राखिकऽ ओहिठाम लार्वा मारऽके काम पूर्ण गतिमे जारी छै। ओ अपनेके वीडियो हम पठा देब, कहियो अपने देखल जेतै। तऽ अखन एहिमे आओर एकरा व्यवस्थित केना कऽ बनायल जेतै गौशालाके? गौशाला पूर्ण व्यवस्था छै, छाड़ा चौपाया नहि छोड़े से सब गोटे मिलकऽ अभियान चला दू, ताहिके लेल धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। अखन हमसब बातचीत केलहुँ हेँ जे विशेष कऽ कऽ जे गौशालाके लऽ कऽ जे अखन आदमी सबके बहुत रङ्गके बात उठै छल, मनमे प्रश्न उठै छलै जे गौशालामे जे व्यवस्थित नहि कयल गेल छै, गौशाला मात्र एकटा बजट खर्च भेल छै, ओहिमे व्यवस्थित नहि छै। लेकिन अखन देखल जाय तऽ ई गौशालाके दृश्य अछि आ स्वाभाविक छै जे जब तक ई गाय धनी सब अपने आपसँ सचेत जब तक नहि हेतै, अथवा फोहरमे होइ चाहे एहिमे होइ, तऽ ओ दुनू तरफसँ जे छै से दोषी कहेतै। एक आदमीके कयलासँ जे छै कखनो जे छै से ई अन्त्य नहि भऽ सकैए। एहिठाम गाय सब छै, हिनका सबके जे छै से सब गायके टैग लागल गेल छै कानमे, आ जब गाय धनी एथिन तऽ हुनका सबसँ जे छै से 5000 रुपैआ लऽ कऽ छोड़ल जेतै। एहिठाम देख सकै छी जे ई गौशालाके दृश्य अछि। अखन एकदम ओना देखल जाय तऽ सर सफाइ छै कमतीमे, जे एहिठामके ओतबे जे छै से स्थानीय सरकारके जागरूक होनाइ जरूरी छनि, सम्बन्धित निकायके जागरूक होनाइ जरूरी छनि, आ ओहिना जे छै से नागरिकके जे छै से ओतबे सचेत होनाइ जरूरी छै। जब तक दुनू तरफसँ अगर सचेत नहि हैत तब तक जे ई छौड़ा चौपाइ होइ अथवा फुटपाथ होइ अथवा एहिठामके फोहर होइ आओर अन्य चीज होइ, एहि सबमे जे छै सबगोटाके जागरूक होनाइ जरूरी, तब मात्रे खाली जनकपुर स्वच्छ आओर सुन्दर बनि सकैए। अखनके लेल जे छै बिदा लेब, नमस्कार।